अगे माई बुढ़ारी में गिढ़ारी हम कह लेलियै ना। अगे माई बुढ़ारी में गिढ़ारी हम कह लेलियै ना। अगे माई बुढ़ारी में गिढ़ारी हम कह लेलियै ना। अगे माई बुढ़बा बर से सगाई हम कह लेलियै ना। अगे माई बुढ़बा बर से सगाई हम कह लेलियै ना। ए राजा जी, हाँ हाँ कहे हाँ कि अब कितना दूर है आपका अब घर? कनिए दूर जाइएगा तो ते घर हो जाएगा। दूर कनिए दूर, जाइए। चौक के बाद घरे है। गदाई गदाई, अब तभी से बोल रहे हैं हाँ। कि कन क्या दूर घर है, कन क्या दूर घर है। आ इतना दूर से आप पैदल आने हैं, हमरा तो पैरों दुखा रहा है। ऐसा में टेम्पू नहीं आ रहा था ना, ते आने पड़ता है। हमको नहीं शौक था, से हम गाड़िए से लेके चले। राजा जी सुनिए ना एगो गप। हाँ, बोलिए ना। अरे हमको कुछ नहीं चाहिए। हाँ। हमको एगो शिखर चाहिए, नहीं तो चांस सिगरेट चाहिए। सब चीज मिलेगा, कोनो चीज के कमी नहीं करेंगे, हर चीज देंगे। हाँ कहे राजा जी। हाँ। कि घर पर के सब है? पुतौ रहता है एगो। पुतौ रहता है? हाँ। तो पुतौ कुछ करबो करेगा हमको? पुतौ क्या करेगा, किछो न बोलेगा वो। हम जब तोरा गेल तब पुतौ बोलेगा। वही ना, देखिए राजा जी हमको कोनो चीज के दिक्कत नहीं होना चाहिए, समझे कि नहीं समझे? कोनो चीज के नहीं दिक्कत देंगे, जे कहिएगा से हम आन के देंगे। अगर आपके पुतौ कुछ कहेगा हमको, हाँ। तो हम किल्ला तो धांस देंगे हम वही पुतहुआ के। वही के लेके हाँ। हम सपोर्ट करेंगे ना, वो कैसे धार देगा? हाँ, हाँ। ओकर कैसे चलेगा? बस ढौ सरका देंगे ढौ। हमको चिन्हा नहीं है, हम अपने हैं मिर्चैया वाली। तेन हम शादी किए, हम ये करू रहते हैं हम। देखिए हमको पुतोह बहुत दिक्कत देता था, खाने पीने के लिए नहीं देता था। अच्छा। ते हम शादी की। तो चलिए ना, घबराते काहे हैं? अरे हम बना के आपको देंगे, रोटी खाइएगा तो रोटी नहीं तो भात बना के देंगे। बड़ दिक्कत। झुमका गिरैया झुमी झुमी राजा जी टिकुली छूटे पसीना से। झुमका गिरैया झुमी झुमी राजा जी टिकुली छूटे पसीना से। सावन नाइला भादो नाइला अइबा कौन महीना से। सावन नाइला भादो नाइला अइबा कौन महीना से। गेदा गेदा 2 दिन भ गेल, बुढ़वा के कोनो था पता नहीं, कोनो था पता नहीं कत्ता है नहीं रे, हैं? आ हमर मनसा फोन क के पूछे गे, बाबू ठीक है? बाबू ठीक है? बाबू कथी ठीक रहता? फोन कर के पूछे छै त बाप से नहीं पूछो यौ, आँय? जे हमरा से पूछे छै कतौ जाइ है त एको बार बताबै है कि हाँ ये कनिया हम कतौ जाइ छी, संदेशा में नहीं रहल। आँय हमरा चिंता होइया कहाँ है नहीं है, कोनो था पता नहीं। छिछियानी के पहरा ढुकल है, छिछिया कहूँ छिछियाई के कतऽ जाय के जाओ, हमरा कोन बहस यऽ। धीरे धीरे अंगना में आना, कदली लगी है पिछल नहीं जाना। डार्लिंग आइए अंगना। यही अंगना है? हाँ, ये अंगना। यही घर सब हुआ? हाँ हाँ, सब चीज लगा है, टीवी टीवी सब चीज लगा है, पंखा तक सब सब चीज लगा है ना। हाँ। तो यही दिन के तो हम इंतजार करते थे कि कहाँ पे हम ऐश करें। ऐश तो ऐसा खूब राजा मिलेगा। मिलना के चाहिए मौगी, सबको। तू क्या चाही? आय? कथी आ बाजै जे दोनों ससुर के पजिया पजिया के जो तू पकड़े छी, तू क्या चाही गे? ए, don't touch me, don't touch me. गद्दा, गद्दा। अरे टच कैसे कर ली तूने हमको? आय? तब तू तुमको पता नहीं है इस घर के अब मालकिन हम हुए, हम समझे कि नहीं? के बात कर दिया। धोछिया? अरे तू ई है हुआ घर नहीं। के मालिक छी। फेन बाजै छी। तो हम कथी छी? एक बेर न बाजि नौकरानी। सकता है, एक बेर न बाजि सकता है। कैला? कैला की? निकालिए घर से आप। हाँ, हाँ। बाप की नहीं निकालिए। जकरा बाप के मजा ले जे हमरा घर से निकाल दे। आ पुतौ है त पुतौ निकाल जाके अपना खाली के निकाल आ दे पुतौ जाके घर रह से। दे। की छियै? उड़हर के आयल छियै, उड़हर के। आँय? बियाह क के आयल छियै। राजा जी, हाँ। देख लीजिए, चैता लीजिए, यही हुआ आपको पुतौ। हाँ? हाँ, यह है। यही है धम इतना है। दूसरी। मोटा लगा, से धोछिया, कम नहीं है। तोरा देह में काय लग गेलौ? तोरा मोटा नहीं बज्जर खसि गेलौ? आँय? गे, ये झमिया गे धोछिया नहीं है बे तू, धोछिया है तो तोहर बाप, धोछबा है तो तोहर नाना, धोछिया है तो तोहर नानी, तोहर धोछिया है तो मैं, हम क्या रहब गे? आँय? बात हे डार्लिंग। करैया। अकरा कते देर चलने देंगे? हाँ ए, डार्लिंग। बुढ़बा देगा कि बेहोश हो जाएगा। सुनथिन ना। ए राजा जी, एगो जादे खून कूदथिन ना। कैदा गद्दा गद्दा। अपने हाथे हमरा खून कैदा। ए राजा जी, एगो पुण्य कैदा, अपने ही हाथे हमरा खून कैदा। राजा जी, आप खुश केहन रखिएगा। मौगी निर्लज्जी है, पुतहु के इज्जत ख्याल नहीं करे, केना भरि पजा के बुढ़बा के पकड़ैया। हाँ, खुश तो खूब रखेंगे। कोनो चीज में हमको दिक्कत नहीं दीजिएगा। कोनो चीज के नहीं देंगे। आपको पुतौआ कुछ कहेगा तो वो उसमें क्या सपोर्ट बोलेगा? नहीं करिएगा। वो हम इसको सपोर्ट हाँ। करेंगे। वो हमको जितना बच्चा कष्ट दिया तितना तो हमको अथी करेंगे। गदाय गदाय, हम बुढ़बा के कष्ट दिली तऽ बुढ़बा बियाह कऽ के चलि एलै, बुढ़ारी में गिटारी कऽ के चलि एलै। ई मौगी के हम रहै देबै तब न। करेंगे ना विवाह, क्या करिएगा? क्या की बात है? करेंगे नहीं। ई मौगी के जल्दी घर से निकाल दे। कैसे निकाल देंगे? हम घर में तो हंस नहस कर देबो। आप इतने, आप इतने किसी नहीं चलेगा। पूरा लिख दिया इसको नाम से चल। ये आप क्या ये करेंगे? सौती सब चीज करवा ये लिया। सौती मियां के तू क्या हमरा घर से निकाल दी? तोरा हाँ, बोले के सहूर के नहीं है। ये। ये बुढ़वा के बोझ छियै हम। धोचिया तू, धोचिया तोर खानदान, धोचिया तोर खानदान कुल नहीं छै। खानदान। फिर देख लीजिए राजा जी, रोक के टघार देंगे हम। यह रोक बात के। है यार। हमरा हाँ। तो हम छोड़ देबो, हम मुँह बढ़िया से राख के टगरा देबो। ए राजा जी, हाँ, क्या कहते हैं, इस मोटकी मौगी को हम रोक के टघार दे अभी? आप छोड़ दीजिए, हम समझाते हैं इसको। हाँ तो समझा दीजिए, हमरा से अहाँ मुंह ओकरा पर लगाएगा उठै छियै तऽ हमरा कते दिक्कत होइ छलै। खाइयो लए दै छलियै प्रेम से आ चाहो सब कोनो चीज टाइम टेबुल बुझै छलै कोइ छियै घरक। हाँ, तऽ लास्टमे हम की करबै? शादी विवाह नहि करबै? दिक्कत हेतै तऽ एते दिन हिनका के कह के दै छल से कहथिन हमरा। हमरा हमरा दै छलै कुत्ता के तरह जेतै फेंक के दै छलै, खेनाइ के भोजन नहि दै छलै। अरे केनाहु दै छलियै ना? कथी केनाहु? पंत बना के दै छलियै ने कि नहि दै छलियै से कहथिन ना। अहाँ के बुझै छी तऽ गेदाय गेदाय, चिल्लाइ छी। के ई बुढ़वा बियाह कऽ के लियल एहि मौगी के, टोला समाज के लोग की कहतै? सब लोहिये लोहिये थूक धरता। हमरा के थूक देत तकरे बैठा मत करबे। ई जे गंदा काम करथिन त टोला समाज के बेटी पुतहु सब बिगड़तै कि नहि बिगड़तै? है से कथी कहथिन। बिगड़तै? कथी बिगड़तै? आँय, एक बुढ़बा मर्दाबा के तू कह धऽ के नहि देबही तऽ बियाहे नहि करतै गे। अपन तऽ सुख के लिए तऽ कुछ व्यवस्था तऽ करतै। ए धचिया, निर्झरिया, बढ़िया से बना के दिए गरम गरम। कितना रोटी करले आ बढ़िया? परोठा बना के गे दिए। गे धम दूसरी गे, अपना राजा जी के किला पर हम ही राज करबै, हम ही, हम ही राज करबै। हम बुढ़ार के चल चल जेबै, भाग जेबै हम घर छोड़ के। देखा हम देबौ। तोरा कलेजा पर बैठ के रहबौ धचिया। गे लोक 9 महीना में बियाह है, हम 6 महीना में बियाह देबै, 6 महीना में। तऽ हमरा की है, हमरा की है? हाँ, तू हाँ। ना बियाह गे हमरा नहीं टेंशन। किला के तऽ ढाई देबो। हमरा किला के हमरा सोचे तऽ नहीं पड़तो, देबो। सोचे पड़तो किला ढाएला। हाँ। अपना ला सोचना, हमरा तू की किला ढाबे? कथी गे? कथी कथी सोची अपना लागे? धचिया ने तन बियाह कऽ के नीम झान। एते गर्मी देखाबै। गर्मी ना। हमरा सुबह बसमे तऽ आरो की नहि करबै दुनू बुढ़बा बुढ़िया। गे की एक गोटा करबै? बैस सकै छी। की करबै गे? बाप रे। आराम से मुर्गा के बना कऽ आ दुनू प्राणी खेबै आ बढ़िया से ठाठ से सुतबै, टांग पर टांग चढ़ा। आर की? हाँ। तऽ देहमे गर्मी फुटतौ ना तऽ लड़िए हमरा से, हमरा से लड़िए दुनू बुढ़बा बुढ़िया। गे हम अपने से जरा ले लेब रात के की से की? लड़िए। हाँ, निर्जल। एक बिछौना पर रहे। निर्जलिया। सीधे है बाप। हाँ। निर्जलिया के देखी ना केना पजिया पजिया के बुढ़बा के लाज होत, बुढ़बा के भऽ गेलै निर्लज्जा। बुढ़बा के कथी लाज हो? राजा जी। पुतहु के सामने में केना गल्ला लड़की मिलल के है। सुइया धागा लऽ के लोल के सी देंगे हम, बजबे नहीं करेगा मुँह। जे मुर्गा से आ तोहर लोल के खोल देतौ, पटर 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 बजिए हमरा साथे। गे धुरजो, गे धुरजो, तोरे जकाँ छी, तोरे जकाँ छी गे। आँय, हम तऽ अपना राजा जी के साथे एलहुँ हन आ राजा जी के साथे रहब। तोरा से की लेना देना हमरा? हमरा राजा जी नहीं है, हम तऽ राजा जी के छियै। हमरा है को ओ हाँ, तोरा राजा। देख के हमरा सेहनता गे क्या लगतै। खटखट नहीं कर, क्या खटखट नहीं कर, हमरा जाय दे सोहाग रात मनबै। जो ना बुढ़ारी में निर्लज तऽ भऽ गेलै हन। 6 महीना में जल्दी बुढ़वा से जाइ छै सोहाग रात मनावे ला, घर से निकल जाथिन कह दे चल का केहन भऽ गेलखिन जाथिन। एको राति नहि बेटी पुतहु के इज्जत करै छथिन आ घर घुसि गेलखिन आ दिने देखा लाज शरम सबटा पी गेलखिन। आँय निर्लज्जा बुढ़वा बुढ़िया। नहि तऽ देखियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, आँय एहनो होइके चाही। आँय, केकरा घर में ने लड़ाई झगड़ा होइए? अहीं सब कहियो तऽ राजा से रन तक में लड़ाई झगड़ा होइए, तऽ एहिके मतलब की जाके बियाह कऽ लेतै? आँय, इहे ला कहै छी, जेहन काम हमर ससुर कैलक है ओइसन काम अहाँ सब नहि करब। लोक सब दूसत, थूक धरत। ताहि दुआरे कहै छी कि हमर ससुर गलती करबे कैलक हँ।